साल कऽ के आ दोकान हम छोड़ि के लिए हनकर मेला में चाउमीन बर्गर के दोकान हम ठेला लगेलिए हन। कहलिए जे मेला ठेला के दिन है, 2 रुपया कमा लेबै। नहीं, हम मेला घूमे जेबे करब, मेला घूमे जेबे करब। कहलहुँ कि मेला तऽ जेबे करबै, केना अपना सहेलियो के संग कऽ लै छी। बाप रे बाप, ये हम दोकान छोड़ के लिए हन, एगो स्टाफ के बैठा देलियै छौड़ा के, कहलियै तब तक तू चाउमीन बर्गर बेच, हम अबै छियै कनिया के मेला घुमा दे। मेला घूमना जरूरी है। अहाँ नहि बुझै छियै, आँय साल भरि के मेला भेलै दुर्गा पूजा, अनेक अनेक लोग परदेशसँ सबसँ गाँव आबै छै मेला देखै लए, अहाँ केना करै छियै यौ? अरे तऽ हम रहितियै दोकान पर आ पाइयो रहतै तब ने जेबही मेला घूमे। दोकान चलती कै तकर बाद तू अइता मेला घूमे में, चाउमीनो बर्गर खिया देती अपने दोकान में से। अहाँके तऽ ओहिना देह जरैया, अहाँ चाउमीन बर्गर खिएबै। चाउमीन बर्गर तऽ सब दिन खिबै छी, लेकिन मेलाके चाउमीन बर्गर खाइमे अलगे जे छै स्वादिष्ट लगै छै। लेकिन हम नहि खायब बर्गर, हम जिलेबी खायब मेलामे। तू जिलेबी खो, रसगुल्ला खो, लेकिन कमेबै तब ने। हमर रोजी रोटी सबटा उहे दोकाने ने है। देखलियै हन आ ओकरा जे छै से ओ जे कुचाय लागलै, ओकरा दोकान के जे छै से झिल्ली कचरी बड़ टेस्टगर लगलै रहए, एक दिन खेलियै रहए बाप रे पिछला बाप। साल दुर्गा पूजा में। तऽ कहावत में है कि अपन चोकरान खान का चोकर ला हरान जाए। ये अपन दोकान चाउमीन बर्गर के खोललियै, मोमोज के खोललियै, कहलियै कि जे ओते पर दोकान दौरी बेचबै, मेला ठेला के दिन है, खूब बिक्री चलतै। अहाँ केना करै छियै? देखै छियै लोक के परदेश से आबै छै घरवाला आ घरवाली के जे छै से घुमबै लए लऽ जाइ छै, कहै छै चलू ने मेला। ये अहाँके शौख नहि यऽ, अहाँ केहन छियै यऽ? तऽ हम छोड़ि दियौ दोकान दौरी? अरे दोकान अहाँके हम कहै छी थोड़े छोड़ै लए। तऽ फेर खेबही कतऽ से? खाइ जे छी ई जे लिपस्टिक सिंगार पेटा जे करै छी उहे कमाइ से, चाउमीने बर्गर के कमाइ से ना, जाउ जब दोकाने से ना। मेला ठेला लोग घूमे लए जाइ छै, अहाँके तऽ ओहिना देर छै। देखियौ कनि, चलियौ ने, हम सहेली छै, ओकर दुल्हा कते नीक जे सबटा कहै छै। सहेली है, सहेला काम ना करै छी। आ दोकान के कुछो भेल, छोरा के स्टाफ के बैठा के लिहन, कुछो कमिटी वाला सब करके तब तोरे हम तोरा देखेबो। कुछो नहि। ये कहाँ गेलहुँ ये? आइए। आबि गेलियै? हाँ, आबि गेलियै। कतऽ जाइ? लेकिन एखन तक तैयारी नहि भेलियै हन। जी माय, ये हम तऽ लिपस्टिक लगबैत रहियै तऽ अहाँ हल्ला केलियै। अहाँके नहि मालूम यऽ? नहि। ये आश्विन महीना के दुर्गा पूजा बड्ड जे छै से मशहूर छै आ ओहिमे अनेक अनेक रंगके सामान बिकै छै। आ सामान तऽ धूर छोड़ू, लेकिन एगो बात बुझलियै? कथी? चलू सखी बहिना, अहाँ जहिना छी तहिना, चलू सखी बहिना, आश्विन मास में मेला लगल अछि। ए सखी। हाँ सखी। आश्विन महीना में मेला लगल अछि, ओही में दुर्गा ए माता हे एलखिन, दर्शन करब चलू सखी बहिना, अहाँ जहिना छी तहिना, चलू सखी बहिना। ये सखी। की? कनि रुकू। हे, कतऽ जाइ छियै? ये छौड़ा छौड़ी कनै छै खाइ लए। छोड़ा छोड़ा। हाँ हाँ सखी, आबै छी, आबै हे छी। सुनू ने ये। आबै छी, रुकू। चलू सखी बहिना, अहाँ जहिना छी तहिना, चलू सखी बहिना, बौआ के ला चलू, बुची के ला चलू। हे सखी। हाँ सखी। बौआ के ला चलू, बुची के ला चलू, ओही में कचरी और बर्गर खिएबै, चलू सखी बहिना, अहाँ जहिना छी तहिना, चलू सखी बहिना। हे सखी। की? हमर धिया पुता न खाइ छै। नहि खाइ छै? चाउमीन बर्गर न खाइ छै। हम दालि भात घर में बनैने छियै दोकान। ये सुनू ने ये। हाँ, बोलू ने। कहलहुँ कि ओहिमे अहाँके पता यऽ, मेला दुर्गा पूजा में एकदम गोल गोल जिलेबी जे छै से बिकै छै। हाँ। घुरमौआ। गोल गोल जिलेबी घुरमौआ करते है। वहाँ पर मेला लागल है, वहाँ पर स्टेजो बनल है, ओहिमे तू छमकबा बन के छम छम नाच करी है। चलू सखी बहिना गीत एते पर गा ले। केना? तोरे एकटा कमी हो मेला में, ओतऽ जेबही तऽ तोरे लोक देखतौ देखी। कि छम छिकनी आ गेलै देखियौ छमकबा। कनि समझाइयो हमरा दुल्हा के। कथी लए अहाँ बजै छी? है, अहाँ नहि बुझै छी, मेला में हम दोकान खोलै छी चाउमीन बर्गर के, आ तकरा छोड़बा के हमरा पकड़ के लऽ ये जेतै, हमरा मेला सखी, घुमा दिअ। अहाँके दुल्हा कते सुंदर छथिन, देखियौ कतौ जाइ छै तऽ केहन तैयारी भऽ कऽ भेज दै हाँ, छथिन। संगे जाइ छथिन। आ देखियौ हमर जे छै से बजर खसुआ के केहन समझा दियौ ने, नहि समझै छै टटीबा। एना लोक नहि करै छै यौ, घर वाली छी ने अहाँके। एहि मेला ठेला साल भरि पर एक बेर अबै छै। अरे बुझलिए घर वाली है, लेकिन ढौआ रहते, कमेबे रुपया रहते तब ना मेला है। से तऽ बुझलिए, लेकिन रुकू, झोरा लेने अबै छी। झोरा लागल, कहलहुँ कि ओ झोरा आने लागलै हन, हम तऽ पहिलेसँ झोरा लेलियै ने। एहिमे हमे जे छै से किनबै फेर पंचमेवा मिठाइ। हाँ, और बताशा सेहो किनली है ना? ओ पंचनेवा वएह ने बतासो मिला कऽ देतै ने। हाँ ले खरीद लिहे सब कुछ। आर पूरा सुनू- मेला में जते सामान बिकायत सब तू धऽ लिहे। केना अहाँ करै बाप छी? गेला में रुपया देलकन मेला देखे आ सुनू ने एगो पैजानिया वाला जे छै से पायल किनबै। देखियौ ने ई पायल कतनी गो पतरा भऽ गेलै हन। तू जते चीज हो तते तू खरीद लिहे। एगो हार ये सखी चल। एलियै। हाँ। ए, रुक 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 रुक। कथी भेल अहाँके? फोन एलै। आब फोन करू। हेलो, हाँ फेंक ना। बड़का बड़का झूला पर चढ़ अपना। हाँ। की कहलही? कमिटी वाला सब दुकान के उल्टा देलकै ठेला के। हाँ, से अहाँके लिपस्टिक बड़ ललगर लागैया, एगो इएह वाला हमरो किना हाँ, दे। चलू ने किना दी। के मगिया देखी तोरा चक्कर में कमिटी वाला ठेला के उल्टा देलकै चाउमीन बर्गर के। हाँ तोरा कहै छलै कि हम दुकान छोड़ि के नहि जाय। मेला घूमे जाय, कहाँ से जइयै मेला घूमे? कहाँ से जइयै मेला घूमे ले? हाँ? कहै छलै कि हम दुकान छोड़ि के नहि जायब। छोड़ा एतने टा के बैठा देने छलै दुकान पर आ उ छोड़ा के बात नहि मानलकै। देखी चाउमीन बर्गर ठेला के उल्टा देलकै। ए my, ओहि बौआ पोता के तोरा लाज शरम नहि भेलै अपना मन में जे उ ठेला एक हाथ में छलै तऽ ओकरा बाप के कथी बिगड़ै छलै जे उल्टा देलकै ओने पर? उल्टा नहीं देते, वहाँ पर मेन आदमी रहती करे दुकानदार। पूछल के दुकानदार कहाँ गया? तकल के चल गया घर। आ उ ठेला के की करके उल्टा देलकै वहाँ पर फेंक दे। चल आ, तोरा मेला में मेला में चल, घर चल, घर चल। यौ सुनू ने, यौ मेला देखे खातिर तऽ अपनो से लड़ाई कऽ लेलियै। तऽ ठेला तऽ लगैते रहै ने केकरो दुकान वाला के। केकरा दुकान वाला था लगैती? तोरा पहिले ना कहलियौ कि हम दुकान खोल के चलि एलियै हम सिर्फ तोरा चक्कर में। चल, मेला उला देखे नहीं जाके। चल घर चल, घर चल। भाई अहाँ जाओ, अहाँ जाओ अब घर चल, चल घर चल। तोरा हम जैसे रोजी रोटी चल है ओहि के बारे में लोग सोचते कि मेला, ये मेला तो फेर आइ नहीं तऽ काल्हि देखबे करबी। चल चल तू घर। यौ केन झूला पर झूल। झूला तोरा चल घर पर तो रस्सी में बांध के फांसी लगा के तब तोरा झूला पर। चल चल, तोरा मेला हम घुमा दै छौ मेला। चले लिए मेला ठेला के दिन में। कहलिए मेला ठेला के दिन में दुकान चलते चाउमीन बर्गर के, आ से देखियो मौगी के बात पर हम आके दुकान छोड़ के चलि एलियै आ से कमिटी वाला जे दुकान के उल्टा देलकै हैं ई मौगी के बात पर। अरे मेला ठेला जब ये लोग के निक लगे जब टेट में रुपया रहे तब, आ टेट में रुपये नहीं रहते तब मेला ठेला कौन काम के? आ से ई मौगी एक बेर नहीं बुझलक, हमर दुकान के बिजनेस के बर्बाद कऽ देलक। चल चल घर।